कथी के बेटा तोरा बेटा नहि छै पैसा कथी लेतै से खा लै छै एते थारी तारी धो कऽ राखि देबै हँ बुझतै जे नहि खेलकैए जा खा ले खो खो बाप रे बाप कहीं देर ला हम कॉल पर की गेली तऽ कार के काल्हि धैल पर रे तोरे ला खिरसा के दूध हमरा मौसी ओतऽ से गाँव में से आयल छलैया तऽ हम चलिए खीर बनेने तोरे ला अरे बुढ़बा रे लाज नहीं होइ छौ तोरा आँय आँख ठेहुनामे दम छौ कमैते खोटैते घरमे पाइ कौड़ी आनतै कहियो सेहनता से 1 किलो तरकारियो आनले होबी हाट बाजार से हम कतऽ जेबै कमाइ लए कनिया कतऽ ई बूढ़ ना, ना, शरीरमे बूढ़ भऽ गेलै तोरा ई नहि मालूम छौ कि कतऽ लोग जाइ छै कमाइ ला मनसा मनसा सब कतऽ जाइ छै कमाइ ला तोरा ई नहि मालूम छौ अखन नहि दूध खाइ छी नहि हॉर्लिक्स ई पीबै मालूम छी। छौ कि की बनल छै चिकन दाना जे चोरा के हम अंगना में बैस के खा हमर घर छै तऽ हम खो ना। नहि खेबै खो ना खो ना अरे खो ना ओ केना खेबै केना खेबै सबसे नीक ना तोरा हाथ पैर थूर दै छियै आ एत्तै बोरा पर बैसल रहिए भले तोहर गोस्तर हम करब बुझले यानी ससुर के मारबा ससुर के अगरबत्ती देखैए हैं अगरबत्ती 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 देखैयौ अगरबत्ती अरे हमरा मर्दवा के कंपनी में खटैत खटैत कहै छी रग टूटल है आ तो एतऽ अबै छै खा लै छै तोड़िए देबो तोड़िए देबो कुचिए देबो तोरा कुछ दे तोरा कुछ दे तोरा ले मारू कुछ ले ले ससुर है मर नहीं ससुर कथी के ससुर रे बहुत के ससुर सास उसरीडी भऽ गेल रहै छै तऽ ओकर पुतोह नहि बसै छै हमर तऽ सैं कमाइ आँ बेटा हम हमरे जन्मल कथी बेटा के ना बाप रे कथी के बेटा? बाप कथी के बाप रे कथी के बेटा? बाप रे बाप बेटा भागे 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 बेटा कथी कथी के बेटा रे खा दे तो था मर तो खा कथी के बेटा बाप रे बाप तोरा बेटा बजो ना बेटा के और कलप तो तोरा कलपा दाई कुत्ता के खियोबै कुत्ता के खुआबै ए, हम कुत्ता बिलाइ छी के। हम कुत्ता छी तो ए, ए, तोरा तऽ चुट्टी पिपरी मानबे नहि करै छी गलती भऽ गेलै गलती भेलौ ना गलती भऽ गेलै कमाइहे खोटैहे हे झोरे झोरे तरकारी आनी हे अनु महाराज नीक नहि करियो जला तू कर तोरा ना खत्मे कऽ दे उठ! अरे कार के खाए लागल हम बाड़ी में की गेली कल पर हाथ में टुनकी कार। फुट जेता लकवा धऽ लेता अया बूढ़े बहरा ना हाथ कपता काज पड़ि गेलै कखन जेबै घरे किछु नहि फुराइया एना कऽ काजो धन्धा नहि काका अरे किया कानै छथिन की भेलन आँय लिखला कनिया की- अब की बुढ़ारी भेलन? में जे दशा लिखल छै से हाँ। भऽ रहल अरे तऽ की भेलन ने कहथिन के करै छन दशा एकेटा तऽ पुतोहु छन तऽ के करतै ओ के भी दशा करतै करै छन आइ कए दिनसँ भूखल छलहुँ कनिया हँ भूख बड़ी जो लागल छल गेलहुँ देखलियै नहि छै तऽ परसि कऽ खाय लए बैसलहुँ एहिना बैसलहुँ एकोटा मुँहमे देनही छलियै एलै तते लाइट मारलक थारी तारी फेक देलक बड्ड मारलक सब लाल कऽ देलक पुतहु नहि कसाइ छै आँय जे सुख भोगके छल कनिया छल तऽ भोगि लेलहुँ देखथुन तऽ लात मार खीर देलकनि पूरी खानामे खीर पूरी तऽ हमरा एहिठाम फेकल रहै छल जे एक बेर मुँहसँ निकालै छलियै से भेटै छै बेटाके एते शौकसँ बियाह केलहुँ एकटा बेटा अइ नीक देखलियै बियाह कऽ लेलियै लेकिन की बुझलियै जे भीतरमे जहर भरल छै अरे तऽ ई जे लात मारै छै खेनाइमे अन्नमे लोक लात मारे लात मारै छै से पहिले कहो तऽ एकरा नीक हेतै एहने पुतोहु लोकके रहै छै ई पुतोहु छियै कि पुतोहुके झड़ छियै आँय की करबै ससुर होइ छै बाप समान लोक जाइ है गंगा कमला नहाय लए तीर्थ करै लए लेकिन लोकके माय बाप घरमे छै सास ससुरके सेवा करै छै तऽ उएह गंगा कमला सब कुछ छै हमरा कहै छै आ कि हाथमे लकवा मारने छै आँय? देखियौ। हमे तऽ चेन्नई हमर सैं कमा कमा कऽ जे है से दिन राति भेजैया एहि 4 बेर कऽ 5 बेर कऽ खाइ छै आँय? तऽ किया ने कहलखिन जे हम तऽ जाहि दिन कमाइके रहए ओहि दिन कमा कऽ ओहि बेटाके हम देलियै ने लऽ कऽ। एहन तऽ नहि भेलै जे ओहि बेटाके पोसलहुँ पाललहुँ सब किछु केलहुँ, हमर बुढ़ारी अवस्था तऽ गाछ लोक कथी लए, वृक्ष लोक कथी लए लगबै छै, छाहरि लए कि ने? तऽ आब तऽ तू हमरा छाहरि देबऽ ने? आँय? एहि कानसँ नहि सुनै छियै, तते जोरसँ मारलक हन। देखियौ तऽ बुढ़वा के केना लगैया कथी जे की मारने बजै छै। छ, हम एहि कानसँ सुनिते नहि छी। ककरा कहबै? डर होइया जे बेटाके कहबै, बेटा एतै आ सीधे खून कऽ देतै। ताहि लऽ कऽ कहै छियै कि कहिहथिन बेटाके कि कते दिन बर्दाश्त करथिन से कहत एहने हिनके पुतोहु छनि आ हिनका पुतोहुसँ सबके की कहै छै, एहि सब मनोबल बढ़तै, सभक सब अपना ससुरके नहि एनाहिते करतै सास ससुरके, चलि जाइ छी बुझलखिन? कतहु भूखे मरि जेबै। नहि सुनत ने, कतहु नहि जाउ, चलत हमरा घरे, हम खाय लए देबन, बुझलखिन? चलत हमरा घरे, जेती हमरा घरे? नहि नहि, ओहो कक पता चलि जेतै, कुलक्षणीके पता चलि जेतै ने, तहुला मारत, तहुला मारत। तऽ जाइ छियनि हिनका घरे, हम कहबनि हिनका पुतोहुके जे अहाँ जेना मारे पीटे छियै से हमरा सबके सास ससुर नहि छलै, सुनलखिन कहियो? से पहिले कहत ने। नहि जा। आँय? झगड़ा करत, झगड़ा करत, झगड़ा करतै तऽ ओ तऽ हिनका से जीत जाइ छै, हमरा सबसँ नहि जीततै, समाजसँ नहि जीततै, समाज के लोक ओकरा 10 गोरा ओकरा दरवाजा देखक पर या जेतै, बुझलखिन? बुझि जेतै तऽ आँय? आओर बढ़िआँ बात आँय? आओर किया ने लोक बढ़िआँ। बुझेतै? बुझेतै उएह एगो शेषा निकलल के दिन रात खचारै छियै, ओकरा चलते 3-3 साँझ खाना नहि बनबै छियै, अपने दोसरा अंगना सीधा दऽ दै छियै आ ओतहि जाके खा लै छियै। हँ, भूखले रहै छी तैयो नहि साँग भऽ रहल छी। की करियै गे, मारैत मारैत तऽ हम थुथुर भऽ गेली, लेकिन ओ सरदुआ बोहक पोता मार खाइत खाइत थुथुर नहि भेलै। सुन न, ओ सब छोड़मे, सुन न, कोनो एहन तरकीब बतो, तू जे जे कहलै से सब केलियै, बुझले? एहन तरकीब बतो जे बड़ा आसानी से ई बुढ़वा से हमरा पिंड छूट जाए। दीदी सबके देखै छै ने, सास छै ने ससुर छै, आ कते अच्छा दीदी जीजाजी आ की कहै छै जे ओकर धिया पुता सब रहै छै सुख चैन से, तहिना हम चाहै छी। देखियौ देखियौ, एखनो वएह बात हँ। जाइ छै, देख लियौ। वएह करबै के तऽ 5 रुपया में काज भऽ जेतै। ठीक छौ, रख रख, हम रातिमे बतियाइ छियै। ककरा से बतियाइ छलियै? माय से। माय से बतियाइ छलियै? कहत ने, की हाल खबर? हाल खबर तऽ ठीक छै, अहाँ ठीक छी? हँ, ठीक छी। एगो बात कहै लए एली हन, बुझलियै? कहै लए एली हन की? जे बुढ़वा के जे ई खाय लए बैसलै हन, अखन तक ओ थारी के चेन छेबे करे होइया, आ ई जे बुढ़वा के लात मारि कऽ भगा देलियै हन से ठीक काम केलियै? मारलियै हन, ई सब पूरा फूलल छै बुढ़वा के, से नीक केलियै हन? अहाँ से पहिले कहू तऽ, माता पिता के मारल जाइ छै? जा, आँय? हमरा नीक लगैया मारऽमे तऽ हमर हमर ससुर छी, हम मारली, हिनका ससुर के तऽ नहि मारऽ गेलियै। तऽ हमरा ससुर के मारबै से जबरदस्ती मारबै हमरा ससुर एगो के? बात कहै छी, हिनका बुढ़ा ससुर नहि के जीतल है हमर ससुर तऽ कूट हिनका देतै ससुर के नहि मारऽ गेलियै ने जे आँय? हिनका एते मिरचाई से लागि पहिले गेलै। कहू तऽ, हमर मिरचाई ससुर छै। हमरा किया लागत? हमर ससुर आँय, छै। मिरचाई तऽ अहाँके लागल यऽ। देखू, मिरचाई अहाँके आँय? नहि लागऽ के चाही, कियाकि नहि, हम अपना ससुर मिरचाई के नहि मारै तऽ छी। नहि लागऽ के हमरा चाही। ससुर के हिन खाना दै आँय? छथिन कि पानी दै खाना हम छथिन? किया देब? हमरा ससुर आँय? के अहाँ खाना देने छी जे खाना देब लगा से पहिले कहू ने। हँ, तऽ नहि देने छियै तऽ कोनो हमरा बीच में नहि बाजब। पाइ न हमरा बीच में नहि बाजब। हम अपना ससुर के जहर दऽ दियै, मारि दियै, पीट दियै। एहन होइ छियै जबरदस्त जे ससुर के जहर लऽ जा तू ने, किया लऽ लऽ जा तू जेबै? ने। किया लऽ जेबै? किया लऽ हँ, तऽ जेबै? गाल नहि बजाउ। किया नहि गाल बजेबै? गिर हम खाइ ससुर नहि के आने बनू। छी, किया नहि गिर गिरथाइ खाइ नहि नहि बनब? बनू। हम नहि ससुर के गिर मारने खाइ छी, नहि नहि छियै। बनू। बनब नहि गिरथाइ, गिर गिरथाइ नहि खाइ। बनू। दस चलै या, साल के लूर अखने सिखबै जाय छै। हाथ से मारल या, हँ? हाथ से लोली लागल या? नहि कहै हँ? छी। से बाजार कहू जहर ने। खा के मर गेलै। हँ? आ ससुर के बले कूदै जेना छै। तऽ तोहर मरल हँ? होतै, बाप मरल, बाजार माय मरल, बाजार सबके के जहर खा के खा गेलै से। से बुझै हँ? छी। आ मोसमाती दरबार बनेले छै तू सबके। मोसमात हेबे। मोसमाती तू दरबार मोसमात बनेले छै हेबे। तू नहि सबके। बनेबे हमरा मोसमात, ससुर से के कहै पक्ष छलै। लेके आयल लगा ने लड़ल। पक्ष, लगा ने भतार पक्ष। हौ, क्या भतार तोहर हौ, से हौ, सास छै तोहर हमर, से हौ, सास तोहर छै। से हमर ननद नहि, सास छै, गे, हमरा हँ? ससुर ला मिरचाई लगलौ हँ। माँ जी आउ ने तेल मल दै छी। माँ जी आउ ने आग धार दै छी। ससुर के बा, ससुर के बा, हमरा ससुर के बा, हमरा ससुर के बा, हमरा ससुर के बा, हमरा ससुर के बा, हमर सास, हमर सास, हमरा सास ला लाज होइ छौ। हमरा ससुर के भतार बनेले छै। हमर ससुर भतार छौ, हमर ससुर तोरा ले हम कहल, तोरा ले हम कहल, तोरा ससुर के मुंह में हाक देबो, तोरा ससुर के मुंह में हाक देबो, मुंह में हाक देबो, तोरा के मुंह में हाक देबो, मोच वाला के मुंह में हाक देबो। आलो भतार आलो, आलो भतार आलो, आलो भतार आलो। तोहर भतार छियौ। भाषा चाही, कथी लए एना करै छै ओ सिखैली हम मौगी के कि लड़ा जो लड़ा जो हम नहि कहै सब बात कर आँय? रास्ता में भेटलै हाँ, हम नेंगरै छलियै हमरा तऽ सिखैली है ना रुक जो रुक रुक बाप रे बाप किया चल मना केले छलियै कनिया नहि जाह कंगना रे बाप ई ले ई पकड़ आ मौसमतिया के यहाँ चल जो ओतै रही है तोर पछ बड़ लै छौ तोरा मानै छौ तोरा से प्रेम करै छौ जो कतऽ जेबै कनिया जो ना। कनिया हमरा एक रत्ती बेटा से बात करा दे बेटा कोन बेटा रे केहन बेटा कोन बेटा केहन बेटा ई बेटा हमर कोन कोन बेटा बाज ना कोन बेटा कोन बेटा रे हमर से हमर बेटा गेलौ हमर नहि बेटा हमर से कहलियै ने कहलियै ने रास्ता ना तू बैना बतने फिरै छै तो मौगी के इहो काज कि हमरा आके उ झगड़ा करत हम नहि किछु कहलियै कनिया अंतर्यामी है भूत पूजै छै हम तऽ जाइ छलियै ओ भेंट भऽ गेलै भूत पूजै छै रे भूत पूजै छै आंगना घर में नजर नहीं आई है चल जो चल जो रास्ता देख ले सारा दुआरे बैना बटै छै आब नीक जकाँ असगर बनबै आ खबै सुतबै।